बहुत बहुत धन्यवाद। हम एक बेर पुनः अहाँक सन्मुखमे परमेश्वरक वचनक लऽ कऽ उपस्थित छी। जेनाकि हमरा गोटे अर्थात अहूँ जानैत छी, हमरा सब गोटे जानैत छी कि हमरा लोकनि पत्रसक पोथीसँ अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। बहुत विषय सन्मुखमे आबैत अछि, बहुत बात सन्मुखमे आबैत अछि, तकरा ऊपर अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। आजुक दिन हमरा लोकनि देखब पवित्र जिंदगी जीबाक लेल बुलाहट। जेनाकि हम बहुत बेर अहाँसँ बाजि चुकलहुँ हेँ, एखनो बाजब, ओ थिक कि सम्पूर्ण पवित्र पोथी बाइबिलमे जे हमर अध्ययन अछि, बड़का बड़का विद्वानोके अध्ययन छनि कि पवित्र पोथी बाइबिलमे मात्र 3टा शब्द अछि, तकरे महापुंज पवित्र पोथी बाइबिल अछि। ओ 3टा शब्द थिक विश्वास, प्रेम आ क्षमा। अर्थात पवित्र जिंदगी जीबाक लेल, जाहि बातक लेल परमेश्वर पिता अहाँके बजौने छथि, अहाँके बुलावट अछि, अहाँके बुलाहट की अछि? पवित्र जिंदगी जीनाइ। एहि बुलाहटके अहाँ कोना बुझबैक, एहि बुलाहट पर अहाँ कोना कऽ चलबैक आ एहि बुलाहटके अनुसार अपन जिंदगीके एक एक कदम कोना कऽ आगाँ रखबैक। हरेक डेगमे जतेक डेग अहाँ आगाँ बढ़बैक, परमेश्वर पिता चाहैत छथि कि हुनक बुलाहट ओहिमे झलकैक, देखाइ पड़ैक। बुलाहट की छै? गारि सुनिके गारि नहि पढ़ियौ। बुलाहट की छै? मान लियौ अहाँके पड़ोसी जे अहाँके बगलमे यऽ तकलीफमे अछि, हुनका मदद कऽ दियौ बिना कोनो स्वार्थके। मुदा आजुक युगमे, जाहि युगमे अहाँ वा हम छी, हमरा लोकनि एहि तरहक काज नहि कऽ रहल छी, एहि तरहक समाजक निर्माण सेहो नहि कऽ रहल छी। समाज कने अलग तरहक भऽ गेल अछि। अलग तरहक समाजक निर्माण हमरा लोकनि अपन बुद्धिसँ कऽ देने छी। मुदा पवित्र पोथी बाइबिल एहि बातक मनाही नहि कऽ रहल छथि। हम देखैत छी एकटा शब्द अछि अंग्रेजीमे प्लुरिस्टिक सोसाइटी। आजुक युगमे प्लुरिस्टिक सोसाइटी भऽ गेल अछि, अर्थात एकटा एहन समाजक निर्माण जाहिमे हर तरहक लोक एक सङ्गे रहैत छथि, एक सङ्गे गप करैत छथि आर अपन अपन हिसाबसँ अपन अपन बातके मानैत छथि आ चलैत छथि। मतलब की भेलै, ओहि समाजमे समानता तऽ नहि छनि, अपन अपन लोक अपन अपन रीतिसँ कऽ रहल छथि। हँ, एक बात जरूर अछि कि झगड़ा झंझट लोक चाहै छथि कि कम होइक। ई एकटा नीक बात भेल अछि। ई नीक बात कोना भेल? पवित्र पोथी बाइबिलके कारणे भेल। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल एहि बातक बड नीक रीतिसँ सिखाबैत अछि कि हम कोना कऽ मनुख जातिके एक कऽ दियनि, समानतामे आनि दियनि, जाहिसँ समाजमे कोनो तरहक भेदभाव नहि रहैक। प्रभु यीशु मसीह इएह तऽ चाहैत छथिन कि नहि? हम देखैत छी पहिल पत्रुसक पोथी तकर 1 अध्याय 13 पदसँ लऽ कऽ 16 पदमे जँ अहाँ पढ़बैक तऽ पायब कि पवित्र जिंदगी जीबाके जे बुलाहट अछि तकरा पर कने मनन करियौ, तकरा पर कने ध्यान दियौ। प्रभु चाहैत छथि के तऽ प्रभु यीशु मसीह। प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि पवित्र जिंदगी की अछि तकरा अहाँ बुझियौ। एक शब्दमे उत्तर अइ, बहुत कठिन उत्तर नहि है। उत्तर की अछि? परमेश्वरके वचनके अनुसार अपन जिंदगीके चलाउ, यह थिक पवित्र जिंदगी। बुझि गेलियै? बड़का नमहर आ खूब चौड़ा बात नहि अछि, बड़का बड़का पोथी पढ़बाक आवश्यकता नहि अछि। परमेश्वरक वचन एक पंक्तिमे एहि बातक उत्तर दऽ दैत अछि। की उत्तर भाय? परमेश्वरके वचनके अनुसार अपन जिंदगी जीऊ, यह थिक पवित्र जिंदगी और पवित्र जिंदगी के बुलाहट। तऽ जँ अहाँ एहि बातके बुझि गेलहुँ कि परमेश्वर पिता अहाँके नीक काज करबाक लेल बजौने छथि, समाजक भलाइ करबाक लेल बजौने छथि, अपन परिवारक उन्नतिके लेल बजौने छथि, परमेश्वरक वचनके प्रचार करबाक लेल बजौने छथि, ई सभटा बात आबैत अछि हुनक बुलाहटमे। तैँ संत पौलुस सेहो बाजै छथिन कि अपन बुलाहटके बुझियौ, अपन बुलाहटके समझियौ, कोन कारणे अहाँ बजाओल गेल छी, कोन कारणे अहाँके बुलाहट भेल अछि कि नहि। तऽ जहन अहाँ ई बातक बुझि जेबै तहने अहाँ पवित्र जिनगीके बुलाहटके समझिके लऽ कऽ चलबै, अपन धियापुताके सेहो सिखेबै, अपन पड़ोसीके सेहो सिखा देबनि आ बता देबनि कि पवित्र जिनगीके बुलाहट इएह थिक। परमेश्वर चाहैत छथि कि अहाँ पवित्र जिनगीमे बनल रहू। बहुत बहुत धन्यवाद।